राधा गर्मी के दिन छै न करतै कोई बाधा तू आबि जइहा गे भूथी गाछी में राधा तू आबि जइहा गे भूथी गाछी में राधा राधा। बुझियौ अहाँ एना ने गला लगलियै जेना पहिल बार मिल रहलियै हन। हम्म? अरे पहिल बार तऽ नहिए मिलै छियै, 10 साल के प्यार छै हमरा। लेकिन अगर दिन में अहाँ 10 बेर हमरा मिलबै ना, अहिना अहाँके गला से लगा लेब हबे। से तऽ सहिए कहै छी का, अपना दुनू आदमी के जे प्यार एते जटिल है जे हम चाहै छी इतिहास में दुनू आदमी नाव लिखा ली। लैला मजनू से कम दवा नहीं रहबे हम अहाँ। हाँ, ओहि किताब में की नाम दुनू आदमी के नाम रहतै? से हमरा कहाँ बुझा आबै छै, अहाँ कहि दियौ ने। सनित्री कुमारी आ ढोरबा कुमार। एहिमे देवी नहि लगेबै ना, गड़बड़ा जेतै तब। हाँ सही बुझलियै? बात। छोड़ू ने, ओइसे भी अगर रान मसुमत छै तऽ कुमारे के ने मानि छै। अरे सुहागन रहै छै तऽ ने से केना रहै छै तऽ देवी रहै छै। अहाँके बेटा पुतोह के नहि ने ई सब बात पता रहै का? आँय? अहाँ बेटा पुतोह के बात करै छी? अरे अभी तक 10 साल से हम अहाँ मिलै जुलै छियै, गाँव में केकरो भनक तक नहि छै, आ हमरा बेटा पुतोह के बात करै छी। हमरो बेटा पुतोह के पता तक नहीं है का। नहीं, नहीं, बुझलियै? आ दुनू आदमी छिरहरा खेल रहल छी, अहूँ के से नहीं है, हमरो बहू नहीं है। देखू आइ काल्हि छोरा छोरी जे प्यार करै छै तऽ आज मिला कल भुला, लेकिन अपना दुनू आदमी के वो वाला प्यार नहीं छै। अरे 10 साल से जहिना शुरुआत में प्यार केलिए तहिना अखन तक प्यार दुनू आदमी के बरकरार छै। हम तऽ चाहै छी कि अहाँ जे है तुरते हमरा से ठरसगाइ कऽ लिअ। अच्छा। हाँ, कियाकि सबटा काम काज हमरा अकेले करे पड़ै है, माल जाल खेत पथार सबटा चीज अकेले करे पड़ै है का। बुझलियै? अगर दुनू आदमी जे कऽ लेबै ठरसगाइ 1100 रुपया बुढ़वा पीछे अहूँ के मिलतै आ हमरो मिलतै। बुझलियै? तब तऽ 2200 रुपया भऽ आ जेतै। 5-5 कट्ठा जे बाड़ी अकेले रोपै छलियै, दुनू आदमी मिल के रोपि देबै। सही में? हाँ। कोई बात नहीं, अरे दूर रह के जते हमरा अहाँ के प्यार बरकरार छै ने, लग में जेबै तऽ एक दूसरे के मन भरि जेतै। दूरे सही छी। आर की कहू, आर की कहू, आर की कहब? I love you कहू हमरा। अरे तोरी बह, ई तऽ बुझै छौ जमनका तऽ जमनका, आब तऽ बुढ़बो सब वही कमाल करिय। ओहि ई की होइ छै? ई तऽ ओहि मंगला के कथी कहै छै बाप लगै छै। ओ बह, मंगला के कहऽ पड़तै कथी कहै छै जाकऽ। तोरी मैं आब तऽ बुझै छौ युग में भूर भऽ रहल छै, युग में भूर भऽ रहल छै। पहिले हमरा जाकऽ कहऽ पड़तै मंगला के। I love you. I love you darling, I love you. I love you. I love you जानू। हाँ जानू, सोना बाबू, सोना बाबू, सोना। अभी नहीं सोऊंगी, यहाँ सोऊंगी तो कोई देख लेगा ना। कुछो नहीं होगा, कुछो नहीं होगा। मेरे दिल के अंदर जो हलतल्ली मची हुई है उसको मैं कैसी मनाऊंगी। मंगला भैया हो, हो मंगला भैया, मंगला भैया हो। बाबू हमर सुति रहे बिछौना पर, आ बिछौना के झाड़बो नहीं करे है, आ बुढ़वा बूढ़ भऽ गेलै जे सठिया गेलै, बिछौने पर मुति दै है, खराइन खराइन महकै है बिछौना। आँय, आब एकरा पोखरी में लऽ जाके हमरा धोए पड़तै, साफ करे पड़तै, तकर बादे जे है एकरा एहि पर बुढ़वा के देबै सुते लए। छोड़ि दै छी, जे सामान जत्ता रहै फेकल तत्ते रहै फेकल, कोई ककरो देखे वाला नहीं, कोई रहबे। हो मंगला भैया, सब कुछ। हो मंगला भैया। जा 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 जा, हो की भेल? की कहिया कथी छै तोहर बाप देखलियै हन कथी छै गाछी में गुलछड़ा उड़बैत। हमर बाबू गाछी में? हाँ। केकरा संगे? ऊ कथी नाम छै ललिया के जे छै साउस। मसमतिया? हाँ मसमतिया जरे। बाप रे बाप, ई बुढ़वा बुढ़ारी में बुझा सठिया गेल हन की? आँखि से आँय? देखा देबऽ तू जब उमर है गाछी में। बचपन के, दिल है बचपन के। बाप रे बाप, हमरा तऽ देखलियै से हम तऽ की कहलियै आब कोन गाछी में कतऽ? ए, भूतही गाछी में। भूतही गाछी में? हाँ। ओकरा कहलियै अकरा ललिया के? नहीं, ऊ भेटे नहीं भेल हमरा। बाप रे, चल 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 पहिले ओकरा कहै छियै, ओकरा पुतोह के। बाप रे बाप। अतै तऽ कहतै घेर दुखाइए, पेट दुखाइए, धोछिया जलमल के खाय के बेर किछो नहीं दुखाइ छै, आंगना में काम के बेर। शरम नहीं होय है, ई देखिए घोक थनी है निर्लज्जी बेलज्जी, कन को ला शरम नहीं होय है साउस के, हैं? जे हमरा बाबू के पटा लेने है, कादुना गाछी में कादुन मिलै है दुनू। भूतही गाछी में गुलछड़ा उड़बैया दुनू आदमी। तब? एकर बाप अहाँ के सब। जकर पुतहुए रहतै, यहाँ साउसे रहतै, यहाँ तऽ पुतहु के रहतै। अपना आँखि से देखलियन दुनू आँखि से। आ ये तो हम बाप रे अपना बाप। दूरा दरवाजा पर मचान पर बैसल छी, हम की कर कोठी में के धान डाल लेलियै? कोठी में के धान किया? सास के किया नहीं समझाबै छियै? ससुर मरि गेल तऽ की ओकरा ओ जवानी उफान मारि रहल है कि हमर बाबू के पटेन हाथी करे है? हैं? भगवान, ई की सब बजै छी my? की सब बजै छियै हम बुझै छियै, लेकिन चलू अभी स्पॉट पर पकड़बै। कहै लए एलै हन, जल्दी चलू। हाँ ये बउआ। तब जवान का तऽ मंगला बोरबा बुढ़िया के देखलहुँ से हमरा तऽ रहल नहि गेल, हम तऽ दौड़ल दौड़ल एलियै कैला मंगला भैया के। माय के देह थरथराइया हमर, की सब सुनऽ के बेटी ये भगवान हे। और ओते अरे पकड़ि सुनै कऽ के चारि कथी? चूड़ी चलू पहिले। मारतियै। देखै छियै की केना है कने के, जल्दी चलू, स्पॉट पर पकड़बै ने। नाक कान कटा देलक लोक, जर जुआ नाक कान, ई बुढ़ा बुढ़िया नाक कान कटा 65 70 जा। अथी साल उम्र के एकर बाप आ उ 60 साल के बुढ़िया ये बउआ, मसोमतिया। तऽ दुनू के गलती होतै ना? तऽ चलू ना, पहिले देखै छियै। एक आदमी दुनू के के थोड़ी गलती है गलती खाली। हमर मर्दबा तऽ जहर माउर खा लेतै रे दाइ। अरे शुरू हो रही है प्रेम कहानी, अरे शुरू हो रही है प्रेम कहानी, अनसुनी अनदेखी अनजानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। शुरू हो रही अरे देख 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 मंगला भैया, देख। प्रेम कहानी। हाँ हाँ, प्रेम कहानी शुरू करे, प्रेम कहानी। देखियो देखियो, वहाँ पर सास के लीला। लाज नहि भेल अहाँ? ई बुढ़ारी में बुढ़ा बुढ़िया 65 वर्ष के, 70 वर्ष के तारा तारा से लीला कर रहल है। बाप रे बा, ये की चल बउआ। रहल छै? की चल रहल छै? अच्छा। कहाँ कुछो, कहाँ कुछो। ई कथी बाजि रहल छी अहाँ सब? कथी बाजि रहल छी? कनिया, हाँ। दिमाग नहि यऽ? आइ अहाँके साउस छी, यटर पटर कथी बाजै छी अहाँ? आँय, रसलीला आ रामलीला? अरे एहन किछो नहि छलै। हम हमर तबियत खराब रहै छै ने, उहे दुआरे भूत धऽ लै छै, तऽ हिनका से आयल रही झड़बबै ले। हाँ। अच्छा, तऽ घर दुआर छोड़ के, गोबर आर छोड़ के गाछी में झाड़ फूक होई, अंतर मंतर तंतर चले है। अरे, गाछी में तोरा मंगला। बुझे के चाही कि हम पहले से हरहरा के मंत्र, ढोरिया के मंत्र सब हम जानै छियै। हमरा आँय? पता है तू गिरगिटी गहमानो के मंत्र जानै छह। हाँ। हमरा सब पता ओ है तऽ जे हम- कहाँ पर डंक मार के कुंडली ओ धऽ के तऽ बैस हम के अबै छलियै गाछी दिसन से तऽ देखलियै दुनू के नैन मटका बजै, गीत गाबि गाबि के एकदम मस्ती में कथी कहै छै ने, तऽ तब जाके लाज नहि होइया बेटा जैसे दोगला जहर देखियौ माउर खा दोगला ले के, बहरा दोगला के देखियौ। सच सच बजबह कि नहि? आँय? सच सच हम की बाजियै? सच की सच हम चल की रहल बाजियै? छै? की बात छै? की की छै बात? या लाठी हाँ। से तू ऊपर नीचा ततारा लगबै दुनू के। दुनू के। बजबह कि बाप सच? रे बाप। जा, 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 की जा, चल रहल छै तोरा दुनू में? ए, बाथो ना। यह मौगी, यह मौगी हमरा फंसेने है का। तोरा फंसी ने? हाँ। सेहा नहि कह, हम की अहाँके फंसायब? आइयो अहाँ हमरा फंसाइ छी 10 साल से। अहाँ फंसेने छी हमरा। अहाँ हमरा फंसा हाय, अहाँ फंसे छी हमरा। अहाँ हमरा फंसाइ नहि छी। अहाँ फंसे छी। फेर कहि देली खराब बात। ए, फेर खराब बात भऽ जाय। अरे बात खत्म कर। ओहे ने हमरा गाछिए बजेली। हे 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 अच्छा, हे, फंसा फंसी फंसा। ए, फंसा फंस कर। कते एक दिन दूसरे से से, हाँ। कते दिन से चल रहल छौ तोरा सबके नखरा? बजा बाज, की चल रहल ई? कया दिन? कते दिन से चलि रहल छै? किया, 10 साल से चलि रहल छै। कोनो एरी गरीब प्रेम करै छै हम दुनू? बाप रे दस बाप। साल से, हाँ। सुनियौ ललिया 10 भौजी साल आ से। मंगला भैया। एक देखियौ दूसरे सास के के प्यार कर रहल बुढ़वा के कहै छै अपन बाप के जे देखा, कतऽ जाइ छै तऽ जाइ छै अपन फल्लाँ के साँप काटि लेलकै, बिच्छू काटि अरे लेलकै। ई झूठे बाजै हौ, झूठे बाजै हौ। है, ई आसिन एतै तऽ 4 साल होतै कि 10 साल कहाँ दस होतै? साल नहि भेलै, गिनती करी। बुढ़बा के मति अपना मत में नहीं छै। उमर जे भऽ गेलै, अवस्था जे भऽ गेलै। लेकिन बताबऽ, आब बताबऽ जे गांव समाज में की अथी हाल हेतै। अरे उ जवानका छड़ा तऽ जे जवानका, अहाँके- आब तऽ बुढ़बो बुढ़िया के मझिला देख रहल बेटा छै जे अहाँके बेंगलौर में रहै है से हमरे जनमल ने भेलै? आँय? 10 साल नहि भेलै। ए, अरे अरे, केकरो अरे, जन्म है से कोई मतलब नहीं है। बात दुनू खुलि एक गेलौ। दूसरे के बियाह कर छै तऽ बियाह कर मंदिर में हाँ, लऽ के सगा के लऽ धार के धार समाज के बीच में। धार फूक के चक्कर में तोरा सब एकदम बाप रे बा, घिना देलक गाँव भर के, नाक कान कटा देलक, नाक कान। आँय? केहन भऽ गेलै दुनू बूढ़ा बुढ़िया? केनको उमर के लिहाज केलकै? एकरा देखले देखले नैन को धिया पुता सब, आइ काल्हि के जनरेशन सब की सीखते, की ये बउआ, समझते? ये हम की कहू, मत गराने मन होइया कि तोरा कतौ मारे सब करते चले वाला बात छलै आ तोहर बाप जे कहलको जे बाबा नहि कहै छै लोक, बाबा नीक नीक कनिया खोजै छथिन तऽ बुढ़ारी मे, तऽ सएह तोहर बाप ने नाक कान कटेलको। आ बुढ़ारी में एकरा बुते हेतै की? आँय? दिया में तेल नहीं, बस भी खड़ा नहीं होते तऽ केना ई बुढ़ारी में ई सब जोगाड़ के व्यवस्था करी? अहाँके पता यऽ जे डिबिया में तेल नहि छै? आँय, 10 साल से यहाँ डिबिया हम नेसै छियै आ मालूम अहाँके यऽ कहाँ दिन तेल नहि छै आ बतिहर नहि छै। हाँ, करै छलियै हम दुनू प्यार, आइ से नहि, 10 साल से कर रहल जब अहाँ छियै। सब एना आओर करबै करैत बुढ़वा बुढ़िया रहबै। तऽ जुअनका जुअन की की करतै, की करतै उ सब? जा, की करतै? अरे हम दुनू अरे आदमी- जकरा जे करे के छै से करते हम छै। दुनू आदमी इतिहास रचै लए जा रहल छलियै। हाँ। रचि देलियै। जेना लैला मजनू, हीर रांझा, रोमियो और जूलियट। ई सब जे फिल्म बनलै जे प्रेमे कथा पर तऽ बनलै। ओ सब तऽ पीछे भऽ गेलै, लेकिन तू दुनू बुढ़ा बुढ़िया आगे भऽ गेल। तऽ बुढ़ारी में एक जगल हन की आँय? ई जे कथी पूरा मन है, मन नहीं कखनो बुढ़ाई है। ए शेर। हाँ। शांत शांत रहू। बुझियो पूरा समाज के गंदा सही कऽ- बात तोरा कहै है। समाज के गंदा कऽ के तब अथी करै छै। लाज होइ छै तब मार ने। कथी निर्लज के कोनो लाज होइ छै? हाँ। दुनू के दुनू के चुत्ता लाल कऽ देबू। ना बुढ़िया के लाज छै, पूरा ना बुढ़वा गाँव के माहौल लाज खराब कऽ देली। धिया पुता से कथी कहै छै, पूरा जानि गेलै, पूरा गाँव जानि गेलै। आँय, ई 65 साल 70 साल के उम्र के ई बुढ़वा आ ई कथी कहै छै, तो अहूँ के ने लाज नहि भेल? आँय, अरे अब हम छोड़ो केना सकै छियै का? 10 साल के प्यार है ना आइ। चकोट के धरू, चकोट के। ए हमर जन्म दूगो धियो पुता है एकरा बाप रे जे बाहर में रहै है। तो है तऽ ओहि समय तू नहि सोचलह जे जवान बेटा छै, एकर इज्जत प्रतिष्ठा पर की पड़तै? हम अखन कुमार छी, अखन तक हमरा बियाह शादी नहि भेलै हँ। आब हमरा से के बियाह से शादी करतै? कोई अगुआ घटक एते बरतुहार करतै कहतै जकर बाप ओहन एक से लड़ाबै है तऽ ओकर बेटा केहन होतै? केहन आँय? होतै? जकर बाप चोर छिनार है तऽ बेटो के बदनामी हमरा होतै। हमरा बाप सैह के के इज्जत चरित्र खराब हेतौ प्रतिष्ठा के तऽ बारे में नहीं बेटा के- सोचलही? बेटा के खराब हेबे करतै। आँय? हम हमरा घर वाला के इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलही कहिनो तू? सच पूछ तऽ हमरा जखने देखलियौ तखने कथी कहै छै, दुनू के कथी कहै छै। हाँ तऽ मारले रहती बउआ, हाँ मारने रहती। ओना में फेर हम बन बन दुनू के ओतै खत्म कऽ देने रहती। देखू, हल्ला गुल्ला करे से कुछो नहीं होत। जब दुनू बुढ़वा बुढ़िया है राजी त का करेगा काजी? दुनू के सेनुरदान कर दियो आ ठर सगाई करा दियो। लेकिन हम घर में नहीं रखबै। हले हम घर में हम घर में नहीं रखबै। हम का घर में रखबै? हम घर में रखबै। हम का घर में घर रखबै? तर में नहीं, ई गाँवे में नहीं रहते। हाँ ठीके छै। ई गाँव में नहीं रहते, पूरा ठीके छै। माहौल खराब हेतै। जा जा। जमीला माला ताला ई सब ला के ये बउआ अगर गाँव में नहीं रहबै तऽ फेर रहबै कतऽ? जतऽ मन जतऽ जाओ। प्लेटफॉर्म पर रहिया, जतऽ जा। रेलवे स्टेशन पर रहिया, नाक जा तीक कतौ तू नंगर कटवा देले नंगर हमरा लगे घर। ततऽ जाके खइहँ पीहँ, अपन कतौ कतौ भटकिहँ। ई गाँव में तोरा कतौ चारा नहीं मिले वाला छै। बुझियौ अब हम कतऽ जेबै का? कतऽ जेबै? आइ जतऽ आइ- जाउ। आइ अहाँके देखा देखी सब कथी कहै छै, बुढ़बो सब और बुढ़वा सब बिगड़ जेतै। वएह ने। बुढ़िया सब बिगड़ जेतै। हाँ। आँय? कहनी कि आ धिया पुता तऽ अनेरे बिगड़तै। हमरा से तऽ गलती भइए गेलै, लेकिन बियाह शादी करबै के कोन जरूरी छै? हाँ, कोन बियाह जरूरी? जब इज्जत चले गेलै तऽ नीक जकाँ जाय के छै। चल माला पहिरा के दूसरे। 10 साल के प्रेम छी ना। माला पकड़ो जल्दी। अरे ई बात प्रेमे तक रहे दीन बउआ। ए, ना। ए, फिर इतिहास के ना लिखतै। हाँ, ताकि प्रेम तक रहे, देखी फिर जंगल में जाके मंगल करते घुटू घु करते हाँ, बुढ़ा बुढ़िया। हाँ? जल्दी बगा दिया। माला पहिरा। चारे सटका में। हाँ। चल सेनु डाल, सेनु डाल, सेनु डाल। हाँ। भऽ गेलै। आशीर्वाद ले, आशीर्वाद ले। आशीर्वाद। आशीर्वाद दह, दहन आशीर्वाद। खुशी रहो, खुशी रहो। आब जा, आब दुनू हमेशा हमेशा के लिए स्वतंत्र भऽ गेल, आजाद भऽ गेल। आब जे मन में आबे है से कर। बउआ। जेना मन हेतै, आब लाइसेंस बनि गेला दुनू के। माय के प्रणाम कऽ ली। ए, हम के मंगला। प्रणाम करबै ओकरा? ओहन माय के चुल्ही में दो धोचिया के। ए मंगला। जे अपन शौक सकल के हमर शौक पर पानी फेर देलक। हम काज कुमार चली जे हमर बियाह शादी नहीं केलक। आई बुढ़ारी में बुढ़िया कथी कर लेलक? निकल हम बाप के पटा लेलक। तऽ बढ़िया आब ने तू भेलौ। अपन बियाह के बारे में सोच, अभी जखन सोच। बियाह के- आ कथी कहै छै, एक दुनू के जल्दी घर से बेघर कर, भगा दे गाँव से। घर से नहीं जेबै हम। एकटा घर खाली कऽ दियौ, घर में रहब हम। कथी घर में? हाँ। घर में रहे वाला तोरा मुंह है? ए मंगला, निकला हमरा घर से। जल्दी घर भगा, से निकला। जल्दी भगा, नहीं तो आइ तोरो के घर से बाद भगा तोरा देबो। घर में कोनो जगह नहीं है। जल्दी भगाओ, बुझिया हम कि अपना बेटा साउस से मरि गेल, भगाओ। निकला हमरा घर से। हमरा घर से निकलले छै वो। हाँ, भगाओ। कतऽ हमरा घर जेबै? से निकलले छै। आइ गाँव से बाहर हाँ। जे जाओ, मारि मरि जो जाओ, दुनू चलि बुढ़वा जाओ, बुढ़िया कतौ कतौ जाओ, चप्पा पाइप गाँव से के। बाहर। एहिके मतलब सही समाज हमरा बाढ़ि देलियै। सबसे गाँवे से। भातो पानी बाढ़ि देलियै। गाँवे गाँवे से। से। जेहन गाँव से। पतित वाला तू काज केलहन, निर्लज वाला, पूरा गांव के सोसाइटी के तोता हमरा घर वाला के नाक कान कटाइए देल। चल। भाग गाँव से। चलू बउआ, चलू, छोड़ दियौ। नहीं तो जल्दी, नहीं तो चारे सटका में। अब जे गति अहाँके से गति हमरा तऽ होबे करतै। आइ दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै, देखलियै ने जेहन करनी तेहन भरनी। आइ उमरमे प्यार मोहब्बत करनाइ चालू केलियै, तकर नतीजा देख लियौ जे घरसँ बेटा बाहर कऽ देलक। कहलकै सही समाजमे रहैके कोनो अधिकार नहि है अहाँके, अहाँ समाजके गन्दा कऽ रहल छियै। अहाँके देखे देखाव से आरो बुढ़वा सब बदमाशी करतै गाँव घरमे, ताहि दुआरे अहाँके गाँवमे नहि रहै देब, आ गाँवसँ बाहर निकालि देलकै। बहुत गलत काज केलियै हम। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केलियै ओ गलती अपने सब नहि करब, जे बूढ़ भऽ कऽ एहि तरहके काम करब अपने सब, बुझलहुँ? नहि तऽ ई भऽ गेलै अहाँके जे युगमे भूरवला बात, युगमे भूरवला बात भऽ गेलै, बुझली? ताहि दुआरे जे कदम हम उठेलहुँ से कदम अपने सब नहि उठायब। चलू।